बात नहि छै, फेरो एथिन तऽ फेरो अथी करऽ लगथिन। पता नहि कखन ई हेतै, एखन तक सिझबो नहि केलै हँ। बाप रे बाप, पेट भरि गेल। आबि गेलियै? हाँ, खाना लाओ जल्दी से। खाना कहाँ बनलै हँ एखन? बाप तोरी क्या लगता ये की करते रहै छी भरि दिन? अरे की करबै, अहाँ की हम सुतले रहै छियै? हँ, सुतले नहि रहै छियै तऽ कोन काम धंधा करै छियै? देखो देखो, सब्जी बनि गेल छै, भात चढ़ि रहल छै, कनि काल रुकि जाउ, 10 मिनट। दिमाग कतऽ रहै अहाँके ये? दिमाग कतऽ हवा मे उड़ेने रहै छी? मतलब हम की सुतल रहै छी? अहाँ काम कऽ कऽ आबै छियै, हम घर ओछाइन कऽ कऽ सुतल रहै छी, पड़ल रहै छी? जखन बुझै छियै से 12-1 बजे के बीच मे अबै छै, हम कखनो आबि जाइ छियै, कहियो जल्दी आबि गेलहुँ, लेटो आबि गेलहुँ, तऽ सवेरे सकाल आदमी बना लेने। चढ़ल छै तऽ नहि छै जे हम बैसल छियै चुपचाप। आ बताउ, हमहूँ तऽ कखन काम उतरतै आ करिते कखन हम छियै। खेबै, कखन हम जेबै? कखन उतरतै? 10 मिनट लगतै आओर भातमे, बस भऽ गेलै। 10 मिनट लगबो नहि करतै। आधा घंटा के लेल लंच दै छै, 20 मिनट हमरा जायमे लगतै। एक बात अहाँ कहू, अहाँ जे आबै छियै ओतऽसँ तऽ मतलब कि घोड़ा पर चढ़ले आबै छियै? हँ, घोड़ा पर अहाँ चढ़बैत रहै छियै तैं हम चढ़ि जाइ छियै, बुझलियै ने? दिमाग नहि हम अहाँके कऽ के नहि दै छियै, बना कऽ नहि दै छियै हम? हम से अपने कहलहुँ तऽ अहाँके। अपसियाँत भेल छै एते खाय लेल, एते जल्दी बना दै छियै, अहाँ एते आइये। एलियै तऽ अखन फालतू कते बजै छै? 11-12 भऽ रहल छै, अखन तऽ खाना नहि बनेल। की करै छलै भरि दिन? की सुतल रहियो छानि कऽ कऽ, हँ, एसी तऽ चालू कऽ कऽ, से पंखा बात चालू कऽ भेलै कऽ ने सुतल रहियै। से कहियो ने जब से सुतल कहियौ रहियै। ने। हँ, अहाँ तऽ सएह बुझै छियै, हम सुतले रहियै तऽ हमहूँ कहब जे हमहूँ काम नहि करै छलियै, ओनाही घुमि फिर कऽ आबै छी। आब ई हँ? कोनो बात नहि भेल अहाँके। ई ई कोनो- अहाँके बात बात भेल, हमर बात बात नहि भेल। अच्छा। अच्छा करै छी, बस भऽ गेलै, कनि खाली रुकि जाउ। अहाँके नहि हैत कहियो, बुझलियै? अहीं नौकरी करू आ हमही जे छै ने एतऽ जे छै खाना बनबै छी। आ केना देखियौ करै छी पाकियो घरमे तऽ जते पकबे करै करत। नहि तते कथी करैत रहै छी। हँ, ठीक छै ने? कपड़ा राखल नहि होइत रहैया। कपड़ा राखल नहि होइत रहैया। दिमाग खराब करै छी। दिमाग खराब हम करै छी? कहाँ करै पहिले छियै? यदि भाते बना लेने रहिते तऽ हम नूने भात खा कऽ चलि गेल रहितहुँ। अच्छा। सब्जी मतलब कहियो अहाँ कहै छी कि जे सब्जी बन किया बना लेलहुँ पहिले? कहियो कहै छी कि भात किया बना लेलहुँ पहिले? अहाँ एगो ठाढ़ि पर कखनो रहै छियै? कखनो ओहि ठाढ़ि पर, कखनो ओहि ठाढ़ि पर। हँ, अहाँ ठाढ़ि पर रहऽ नहि दै छियै, अहाँ हमर बात के नहि बुझै हम छियै, अहाँके एहिना बुझलियै? नहि रहऽ दै आ तऽ हम छी, अहाँ से झगड़ा ठीक छै करबै ने? आ हमर जे मालिक जे छै ने, देहाड़ी काटि लेतै। जते हम अहाँके कऽ धऽ कऽ दै छी ने, जते आगू पाछा करै छी ने, ततेक अहाँ आओर चढ़ल जाइ छी। ओ। आ आओर मोन बढ़ल जाइए। मोन हमर बढ़ल जाइ छै? तऽ ककर मोन मोन अहाँके बढ़ल बढ़ जाइ छै? अच्छा, मोन अहाँके बढ़ै छै आ मोन हमरा कहै छै बढ़ै छै ने? तऽ तहन तऽ जखन लिअ, पैसा जे कम देब बनाउ ने, आ खाउ, ठीक छै जखन ने? पैसा कम देब ने, तहन कहबै पैसा कतऽ कऽ की देलियै। हमरा पैसा दै छी अहाँ यौ? ओ 2000 रुपैआ अहाँ जे हमरा दै छी साग सब्जीके लेल, तऽ ज्यादा अहाँ पैसा पैसा देखा रहल छी। 2000 हँ? दै छी अहाँके साग सब्जी लेल? कते दिअ? सब उड़ा, सब दऽ दिअ अहाँके आ ताकि उड़ा लिअ नहि? मतलब भेज सब्जी दिअ। अहाँ दऽ दै छियै तऽ अपना पेटमे ढारि लै छियै ने? अपना पेटमे कछबी कऽ लै छियै, रोग धरा लै छियै। देखू आब। घरमे जे सबटा जोड़ै चिन्हते छी अहाँ सब, जे कऽ दै छी, बच्चा गिरा दै छी, से बिसरि जाइ छी। आब देखू, एकटा बात कहि रहल देखू छी। एकटा बात कहै छी। अहाँके ठीक की छै ने? अइ? एक जगह अहाँ खाना बाजू, अहाँके अहाँके की अइ? अहाँके की अइ? नहि, अहाँ तऽ हमरा किछो नहि खाना छै। खायब, घरमे सुतब। हँ, घरमे हमरा सुतबै, भाय ओछाइन खाना कऽ कऽ। खेबै, खाना नहियो देब तैयो हमरा काम करऽ के छै, ज्यादा बुझलियै? नहि धमकी नहि दिअ हमरा, ठीक छै ने? कामके कामके ई नहि बुझियौ, अहाँ काम कऽ के दै छियै तऽ एखने हम जिन्दा छी, अहाँ नहि काम कऽ के देबै तऽ हम मरि जेबै। आब ई ठीक कोन छै ने? ई आब कोनो बात हमर नहि भेलै हमर कि जे काज छै से हम काज करै छियै कि नहि करै हमरो छियै? जे काज छै सेहो हम करै छियै। आ अहाँ जे नहि कऽ देबै ने कमाए कऽ, तऽ भगवान अपन हमरो दूगो हाथ आ पैर देने छथिन। अच्छा, ठीक मतलब अहाँ छै की ने? चाहै छियै? अहाँ की नौकरी चाहै करबै? छी? तऽ करबै। आँय? नहि, अहाँ जे हमरा ज्यादा एते धमकी देखायब तऽ करबै नहि नौकरी? हँ, कते दिन तक अहाँके ताना हम सुनैत रहब से कहू ने? ताना हँ? दै छी ककरा अहाँके? घरमे ई लीला होइ छै ग? हँ, लीला करेबै तऽ लीला नहि हेतै। लीला हम करबै छी? के से करबै? के ने लड़ैत रहै छै पूरा दिन आ पूरा राति। ए, हर घड़ी खाली घरमे ड्रामा हरखत करै छी अहाँ। रामलीला होइत रहत। रामलीला हँ? करै छी अहाँ आ कखनो करै खायके छी लेल, हमरा। कखनो पियके लेल, कखनो किछो करैके लेल, कोनो के ठीक यऽ? हमर तऽ ठीक नहि छै, अहाँके ठीक यऽ? हैं, घरवला के एलैए जे छै कम से कम पानिओ दियै, भात लिअ गऽ ने पानि, पानि लिअ, हाथ पैर धोबै तखन ने पानि देब। एना तक अहाँ एलियै घोड़ा पर चढ़िते, अहाँ लड़ाइ करैत एलियै, तऽ तखने हम ठीक। अहाँके आरती उतारब की? ठीक छै। हँ, जब जे घर पर एलियै तऽ हम आरती उतारि दियै? जे करै छी ने से अहाँ नीक नहि करै छी, बुझलियै? उचित अहाँ तऽ बात बड़ बाजब नीक ने। काज काज करै छी। हँ, तऽ हम हमर बात अहाँके बेकार लागत, हमर काज हँ, अहाँके बेकार लागैया, लेकिन पहिले अहाँ लड़ि लिअ, पहिले हाथ पैर सब धोइ लिअ, ठीक छै? हाथ पैर धोबे करबै हम, हँ, बुझलियै? बनि गेलै खाना। मौगी के छोड़ि दितियै, नैहरे पठा पहिले दितियै तऽ हाथ अपने पैर धोइ बनैतियै, लिअ, अपने ठीक छै ने? खैतियै, तकर बाद तभिए ठीक बस रहितै। लड़ाइ चुप करिते रहू, आबै छी लड़ाइ हम नहि करै की छी, भेलै हौ? बुझलियै? बनि गेलै खाना, तोरो ठीक घरमे छै? नौटंकी। एक तऽ हम झगड़ा लड़ाइ कऽ के एलियै, बुझलक? बताब, एते उबेर भऽ गेलै हन, आँय, आ हमरा घरमे खाना नहि बनल है, बताब। ए, आ हम काम कऽ के एलियै हन से कोइ भेलू नहि, सुतल। केकर घर दूसै छी? हमर घर खुद दूसर लायक छै, बुझलियै? तोरा की भेलै? हम अखन काम पर से ही हँ, 12-1 भऽ रहल छै। आर हमरा जायके छै। आब आब खाना अखन तक हम मोगिया नहि बनेलकै। बताब आ देखा हम भूखले कहलियै आ जाइ छी ज्यादा तुरंत। ना मोगिया मोगिया नहि करू, ठीक छै ने? ज्यादा हँ, हमर लिमिट मे धर्म बाजू। पत्नी नहि बनेलकै। तोरा तऽ घरमे अपने डरामा, हम कहलियै वहीं खा आ लेबै। कथी आ देख ड्रामा यौ, कथी खा लेबै तऽ अपने ने सएह के बनबै। दै नहि छै आर जे नहि, सएह के नहि दै छियै। ओ दोसरे से नहि मौका हम दऽ दै सोचलियै कि छियै, हमरा नहि बनलै, तोरा तऽ बनल होतै, खा के हमहूँ जे कामे पर जतियै, बुझलक? जतेक आ हमरा देखा साथे नौटंकी इज्जत तोरा करत, घरमे खुद भऽ रहल है। आ की नौटंकी भऽ रहल ए छै? तऽ कनि अहूँ तऽ खाना अहाँ उना पहिले सबेरे तऽ बना देल अथी करै करियौ। छी। तऽ के बना दै छै? अहाँ घरवाली एकटा बना बात दै ए, हमर घरवाली के तऽ बाते हाँ? छोड़ू, ओकर पहिले अपना कहै घरमे छै पहिले देख लिअ, ठीक छै ने? अपना घरवाली के सैंत लिअ, तकर बाद दोसर मारि उलहन नहि घर हम वाला सब मालूम है, बुझि मालूम है हमरा। बाहरो वाला सब ओ जे लड़ाइ कहै झगड़ा छथिन, करबै। ओ जे कहै छथिन से कहू तऽ खाना बनि गेल छै आ तकर बाद अहाँ ओते करा रहल छी ने? हाँ? ये हम कहाँ करा रहल छी? अहाँके दिमाग जे ये ने सठिया गेलियै बुझाइए। हे, दिमाग हमरा अहाँके सठिया कहैके गेल। मतलब से नहि छलै, खाना बनि कहलियै गेल छै कि तखने कहलहुँ हाथ पैर धोइ के लेल तऽ आओर 10 गो मे 10 गो मत करू। अहाँके तऽ गाममे नाम चलै है कि अहाँ एहन कोई हेबे नहि। लगते अरे आ नाम की किछु हमर नहि नाम चलै की छै, चलैया? बुझलियै ने? अहाँ घरवाली के नहि नाम चलैया? हमर घरवाली के तऽ बदनामी में नाम चले, अहाँके तऽ बढ़िया में नाम चले, बुझलियै? बढ़िया। अब बताब, अब अखन तक सुतल है, मरलियन हो, बड मारि मरलियन, बुझलहक? तऽ हमरो कनिया सुतले हेतै। की करै छलै? सुतले रहियै, की करै ओछाइन छलै? कऽ सुतल रहियै। अच्छा हम कहलहुँ तऽ की सुनिए करै नहि छलै? कोनो। की करै छलै? सुतल छलै, भोर से उठलियै देखै छी। आ ओछाइन कऽ कऽ सिंगार अहूँ पटार कैला कऽ बजा, लेलियै, अहाँ अच्छा सुतल आदमी छी तऽ रहियै। अच्छा जगह रहू ने है। हाय, अच्छा जकाँ नहि रहै छै तऽ अहाँ देखै लए आबै छियै? झगड़ा हाँ? कऽ रहल छियै, देखै हम लए आबै खुद छियै? एलियै तब झगड़ा कऽ रहल अहाँ छियै। खाना पर ध्यान दियौ, हाँ तऽ बुझलियै ओ ने? ओ जे एना बाजै छथिन से कतेक हम बर्दाश्त करबै यै? हाँ? ओ कथी बात, उचिते बात बाजै उचित- छै ने? बताब, हम अहाँ कोनो ओ खराब बना कहलियौ? के दै छै, हाँ? ई कोनो बात नहि भेलै, बुझलियै? कोनो केओ बात नहि समझाबे ने भेलै, तऽ केओ समझी बात के। अच्छा। की नहि समझै छियै बात के? अच्छा कथी सब्जी उब्जी बनि गेल है? अरे सब्जी बनि गेल छै, बस भात भऽ तखन गेल छै। उतारू ने, जा तक हमहूँ हाथ- खा लेब, हम अहें जा ओतऽ। तक हाथ पैर धोते ता तक अहूँ खेलबै। हँ, भूख लागल है। हम अरे तऽ अपने खा खाली लिहे, दुनू आदमी के कते लेल खाना खेबै, बनेलियै। आँय? कथी? ए, तऽ कनि दऽ देबै खाय लए तऽ खा लेतै, आब जेना आबि गेलै तऽ खा लेतै, अहाँ बादमे फेर बना कऽ खा लेब। बताब। हाँ तऽ पूरा जते के ककरा काम ओतऽ छै नहि सब कनि खा पूरा ले। आदमी अथी खाने बजेने अरे आब आबू। आबि गेलै, आब नहि बनेने छै कनिया, अहीं जकाँ कनिया छै, आँय? बुझलियै ओ, ने? तखन अपनो से हमरे जकाँ बदतर है, कनिया हो, छै हम ने, की तऽ कहियै, नहि बना झूठे कऽ के। तहन जाउ, तखन जाउ काम पर, नहि छै खाना बनल, ठीक छै ने? हमार खाय वाला चाल बता। केला सब संगे हमरा क्या फोन जाइ छौ सब ये? हाँ? सब संगे है तऽ नहि चाल दै के चाल खाना तऽ करबै एक बेर कहि दे कि नहि दे, हम जबरदस्तियो नहि ककरो हम घरमे कह खाइ कहै छी, छी नहि बुझलियै? देब खाय लेल। हाँ? झूठे ला लड़ै छी, एकरा के बात झूठे केला लड़ै कहै छी। छै तऽ। लेकिन खाय लेल जे देब एहन हाँ। बोललो तऽ के देत अहाँके खाय लेल? हम कथी नीक अहाँके करी कहलियै? अहाँके घरवाली गाली नहि बात बनेतै। देलियै अहाँके? हाँ? अहाँ जे एना बजै छियै, सब एगो मौगी लोक एके रंग के समझाबै छै, छै, हाँ, सब सब मौगी एके रंग के सब भऽ मनसा गेल एके छै। रंग छथु हाँ? सब तें दुआरे। हाँ? मनसा सबके जोड़ा पड़ै छै, ए, बुझलियै ने? मौगी सब मनसा के काम करबै ने तब पता चलत कते मेहनत कऽ के हाँ आबै यौ, छियै, काम काज एक कऽ के आबै देखियौ छियै। घरमे बैस कऽ तकर हाँ। पता चलत जे मौगी कते काम घर करै मे छै। कोन काम होइ हौ? नहि, सुबह घरमे जाइ छियै, किछो काम साँझमे नहि होइ रातिमे छै। अबै छियै, हैं? घरमे किछो लेट कऽ काम देबै नहि 10 होइ छै। मिनट तब पैसा काटि लेतै। ओ हमरा तऽ नाइट खटा ले, लेट कऽ दै छियै तऽ रातिमे कहै काम कर। अहाँ सबके तऽ छुट्टी होइया, नाइट खटा लैया। हम जे घरमे हमरा नहि कहियो छुट्टी होइ छै, नहि किछु की करै छियै ने? की करै छियै अहाँ? की करै छियै? तखन तऽ राति से बने देखा देब आ खा लेब, ठीक छै ने? की करै छियै से पता ओ नहि। जरबे करबै हमरा जाउ एक ओते दिन जे टाइम छै नहि ने अहाँ बुझला। नौकरी करियौ हम हमरा जगह पर आ हम हँ। खाना हँ बनबै तऽ छी। अहाँ जाउ घरमे करियौ ने, ओना तऽ कहैमे किछो लेकिन नहि छै, एक बात लेकिन कहि दै छियै, राति सुनू ने, कऽ लै छियै। हमर घरवाली तऽ हमरा बस में हेबे नहि, हमरो पता, लेकिन कनि सवेरे सकाल खाना हमरा बना ए, देबै। सवेरे सकाल बनबै छियै, ठीक छै ने? अहाँ हाँ। ज्यादा लेक्चर नहि तऽ अखन तक अहूँके नहि बनल बनि है? गेल छै हमर खायके यऽ तऽ चुपचाप हाथ कर जाउ दुनू धोइ ए, धोइ लिअ। एना बोल- आ नहि बोलबै तऽ खायके के नहि खायत? लिअ। खाऊ के हाँ, तऽ मन जाउ छत ने, नहि के खायत। देबे करत ए, बजेने खा रहियौ ले, आब आबि अहाँके। गेल छै तऽ ए, नहि की बनेने जते छौ जते कनिया। ने ओते तऽ गाड़ी बात देता। अरे एनाहिते होइ छै, की भऽ गेलै? आ, मौगी ओहोमे मेहर देखै के छियै दिमाग अभी छै ने। बनिए रहल है, ओनी सब्जी है। अरे तऽ भूखले रहबै, भूखले रहबै। होटल में खा अरे बनि गेल छै। होटल में जे देबही जे 20 रुपया 50 रुपया 2000 5000 रुपया कमाइ छै, हैं? तऽ अखने हम कहलियै जब लेट भऽ जाइ ने तऽ हमर मालिक बड़ खराब है, बुझल? नाइट में खटबै लगे अरे हमरा। सबके मालिक दोसरे तेहने छै, भरोसे काम बुझली लेबै, ने? दोसरे भरोसे सबके मालिक बियाह के। से सब नहि बुझै छै, मौगी सब से सब नहि बुझै नहि छै। मौगी सब तऽ नहि बुझै छै, मनसा आ, सब बड़ एक बात बड़ सुनऽ ने। बुझै छै। जतऽ तू काम कर छह ओतऽ तऽ हम ई छोड़ि दितियै, ई बड़ मेहनत करबाबै है। अरे पता करऽ पड़तै, बुझलियै? आँय? पता तऽ करऽ वएह साथे चलतियै, साथे अयती रहै, बुझलक? लेट भऽ से जाइ भाइ हमरा। पूछि कऽ बता दू। आब से लेट होइया, खेनाइ बनि गेल छै तथा ए, खेनाइ हमरा तऽ लेट होइया, हम तऽ जाइ छी। हाथ धो ले आबै खाना। ए, नहि खेबा, नहि खेबा। अरे आबि जो। बात मानऽ ने, नहि खेबा। बनबल तू तब यहाँ लाउ। अपन खा, बुझल?